नमस्कार। आइ हम सुना रहल छी स्वर्गीय हरिमोहन झा जी के लिखल बिछल कथा उपन्यास में से एकटा बड़ नीक कहानी सासुरक चिन्ह। तऽ सुनल जाउ अपने लोकनि। ओहि दिन संध्या काल पोखरिक घाट पर लाल धोती के जमघट लागल रहै। गामक नवयुवक वृन्द जनिक विवाह एहि शुद्ध में भेल छनि सासुर सँ विदा भऽ कऽ आयल छथि। रसिक मित्रक गोष्ठी, नव उमंग, एकान्त स्थान, संध्याक समय, एहन ठाम रसक गप नहि हो तऽ हो कतय? ओहि मंडलीमे सभ केओ गदह पचीसीक भीतरे छलाह। अतएव गुप्तसँ गुप्त विषयक आलोचना निर्धोख भऽ कऽ चलि रहल छल। शोभाकान्त बजलाह, हौ यार, ओना तऽ सासुरमे सभक माइन-दाइन होइते छै, परन्तु हमरा जेहन होइ छल तेहन किनको ने भेल हेतनि। ओछाओन पर सुतले रहै छलहुँ कि भोरे दूध, मिश्री, बादाम, किशमिश पहुँच जाइ छल। हम कहै छलियनि, एखन तऽ मुँहो नहि धोएलहुँ अछि, परन्तु के मानैए? साउस तेहन छोहगर छथिन जे भरि दिन बुझह तऽ कड़ाहिए चढ़ौने रहै छलीह। कखन पिरुकिया, कखन अनरसा, कखन खजूर, कखन पुआ। अपन माय कहियो एना कथी लए करती? ओहिठाम दिनमे दू बेर कऽ ओछाओन बदलल जाइत छल। रतिकान्त कहलथिन, बुझलियौ, बेसी जमौरा जुनि करह। तोरा धनिक सासुर भेटलौ तऽ घंटे घंटे चादर बदलल जाइ छलौ, परन्तु हमरा गरीबे सासुरमे जे आवेश भेटल से बहुतो गोटाके सिहन्ते रहतनि। हमर विधकरी अपने हाथसँ सानि कऽ हमरा मुँहमे खुआ दै छली। वएह स्नान करबै छली, अपना आँचरसँ माथ पोछि दै छली। कामेश्वर पुछलथिन, के विधकरी छथुन? की बयस? रतिकान्त गर्वपूर्वक उत्तर देलथिन, हमर जेठसारि वर्ष अठारहम। कतोक गोटाक मुँह पर ईर्ष्याक ओ संतापक लहरि दौड़ गेलनि। कामेश्वर पुछलथिन, धियो-पुता भेल छनि? रतिकान्त अभिमानपूर्वक कहलथिन, दुर छी! एखन धिया-पुताक कोन गप्प? बूझह तऽ हमरा हुनकामे कोनो भेद नहि रहैत छल। अभेद लागल छल। आहा! चलबाक काल जे समदाउन गबैत-गबैत हुनका आँखिसँ नोर झहरऽ लगलनि ताहिसँ काजर धोखरि कऽ गाल पर टघरि गेलनि। हम चादर लऽ कऽ पोछि देलियनि। से देखह, एखन धरि दाग लागल अछि। ओ काजरक दाग दर्शनी हुंडी बनि गेल। शोभाकान्तकेँ नहि रहि भेलनि। चादर झपटि कऽ छातीमे सटा लेलनि। रतिकान्त हीरो जकाँ मुस्कुराय लगलाह। ई देखि कामेश्वर बजलाह, एतेक गजह सुनि हमरो सरहोजि कम दुलरुआ नहि छथि। एहन विनोदिनी ओ चंचल जे की कहियौ। कुहकैत रहै छलीह। बात-बातमे हास-परिहास। कहियो हमरा जीतऽ नहि देलनि। जहाँ हाथमे पुस्तक देखथि कि छीनि कऽ फेकि दैथ। कहियो भाङक पात तोड़ि कऽ दैथ, कहियो पानमे भाङक बुकनी दऽ कऽ, कहियो धोतिए चोरा कऽ राखैत। सदिखन कोनो ने कोनो टोना-बेनी करिते रहैत, जेना एकपिठिया होइत। परन्तु हौ यार, ई सभ लागए नीक, आब सुन्न लागैत अछि। चलबा काल कहलियनि जे अपन किछु स्मारक दिअ तऽ पाग पर पीक धऽ देलथिन। ओ सुटकेसमे राखल अछि। एहि पर तेहन पिकारी पड़ल जे सौंसे पोखरि गूंजि उठल। जखन हँसीक थोड़े कम भेल तऽ दीर्घनारायण बजलाह, हमरा तऽ सारि सरहोजक सुख नहि भेल। सासुरमे सासुक अलावे जे किछु छथि से वैह। परन्तु की कहियौ, एतबा छोट अवस्थामे एहन सज्ञान लोक नहि देखल। एखन चौदहमे चढ़लनि अछि, परन्तु ज्ञानमे बूढ़ीक कान कटैत छथि। हमरा कहियो नहि जानऽ ने सुनऽ से पहिले रातिसँ हमरा सभटा परिचय करा लागि गेली। नित्य अपना आँचरसँ हमर पैर पोछि दैत छली, जाँतऽ लगैत छली, से किन्नहु छोड़िते नहि छली। हम कहलियनि, किएक एतेक हरान होइ छी? तऽ बजली, आब तऽ यैह चरण हमर सर्वस्व थिकी। हुनका सेवा नहि करब तऽ ई जन्म कोना सार्थक हैत? हौ यार, की कहियौ? सीता, सावित्री आदि पतिव्रताक उपाख्यान पढ़ि हुनका तेहन ज्ञान भऽ गेलनि अछि जे एखनसँ हमरा प्राणनाथ कहय लागि गेल छथि। एहन आज्ञाकारिणी स्त्री एहि युगमे भेटब कठिन। चलबा काल एक रुमाल देलनि अछि जाहिमे चरण सेविका दासी कऽ कऽ अपन नाम काढ़ने छथि। दीर्घनारायणक सौभाग्य पर ककरो विशेष ईर्ष्या नहि भेलैक। केवल एक गोटाक मुँहसँ फक दऽ निसास छुटलै। ई छलाह सहदेव। हुनक निःश्वास सुनि सभ केओ हुनके दिस साकांक्ष भेल। शोभाकान्त कहलथिन, वाह यार, तोँ तऽ अपन हाल किछु कहबे नहि केलह। सभ केओ सासुरसँ मोटा कऽ अबैत अछि आ तोँ आओर खिया कऽ आयल अछि। साउस खाय नहि दैत छलथुन की? पहिनोसँ बेसी सनटिटही भऽ गेल छह। रतिकान्त बजलाह, ई ओतौका ध्यानमे मग्न छथि। चुप्पा लोक बेसी भयंकर होइत अछि। ई जेहन केने हेताह तेहन केओ नहि केने हैत। कामेश्वर हिनक विवाह तऽ नेपालमे तराइ भेल छनि। तेहन तेहन जबरदस्त पहाड़ी मौगी ओहिठाम होइत अछि जे एक एकटा तोपे बूझह। हिनका एक धक्का मारि देनि तऽ उठि कऽ पानियो पीबाक होश नहि रहनि। दीर्घ नारायण कह यार तो सासुरसँ कोन चिन्ह लायल छह? परन्तु सहदेवक गंभीरता भंग नहि भेलनि। ओ जेना किछु बजबासँ शपथ खेने होथि। आब समस्त मंडली हुनका पर लागि पड़लनि। जखन चारू कातसँ लोक नोचय लगलनि तऽ सहदेव बजलाह, बेस कहै छियौ, परन्तु दूटा शर्त पर। एक तऽ आब लंगो चंगो नहि करै जा, दोसर जे ई गप कतौ बजिहऽ जुनि। नवयुवक लोकनिक हृदय मे गुदगुदी लागऽ लगलनि। बजलाह, तोरे शपथ खाइ छी जे कतौ बाजी। परन्तु सबटा बात खोलि कऽ कहऽ पड़तौ। एक्को रत्ती छपौलह तऽ बुझि जा। सहदेव एम्हर ओम्हर ताकि कहय लगलथिन, हमरा तऽ जेना भेल तेना ककरो नहि भेल हेतैक। ओ बात कहबा योग्य तऽ नहि छै, परन्तु जखन नहि मानै छें तऽ कहि दै छियौ। हम तऽ तेहन फेरमे पड़लहुँ जे जाने जाय लागल। परन्तु बूझह तऽ अपने करनीसँ। श्रोतागण श्वास रोकि सुनय लगलाह। सहदेव कहय लगलथिन, हम प्रथम रातिमे हुनका स्त्री धर्मक उपदेश देबक हेतु स्पीच तैयार कऽ कऽ लऽ गेल रही। भावार्थ ई जे अबलाके सबला बनक चाही, जाहिसँ केओ बलात्कार नहि कऽ सकय, सतीत्व रक्षामे समर्थ हेबाक चाही, झाँसीक रानी लक्ष्मीबाई जकाँ पराक्रमशाली होइ, जाहिसँ आक्रमणकारीक दर्प चूर्ण भऽ जाय, इत्यादि इत्यादि। व्याख्यान पहिनेसँ रटल छल, अतएव एक्के सुरमे कहि गेलियनि। जखन हुनका सभटा सुनल भऽ गेलनि तऽ मुस्किया कऽ बजली, एतबे रटल अछि कि आओर किछु? हौ यार, ई सुनिते हमरो ऊपर नौ मन पानि पड़ि गेल। एक्के वाक्यमे पस्त कऽ देलक। हम देखल जे ई पहिले पासा उनटा जा रहल अछि। ओ प्रथमे बोहिन गड़बड़ा गेल तऽ भरि जन्म गड़बड़ाले रहत। तेँ डपटि कऽ कहलियै, रटल किएक रहत? ई सब बात हम अपना अनुभवसँ कहलहुँ अछि। ओ तर दऽ छुटैत जवाब देलक, अहाँके अपन अनुभव किछु नहि अछि, केवल पोथीक बात रटने छी। बात तऽ यथार्थ, किन्तु ओकरासँ हारि कोना मानितहुँ? हम अपना पौरुख देखबैत कहलियै, अहाँ लोकनि अबला होइ छी। पुरुष जे चाहय से कऽ सकैत अछि। हम मनमे विचारल, जँ दाम्पत्यक जीवनक आदिएमे हम परास्त भऽ जायब तऽ पाछाँ कऽ ई स्त्री हमरा की गोदानैत? एखन एकरा तेना कऽ साधक चाही जे बराबर सैर भेल रहय। अतएव हम रोब जबैत कहलियै, अहाँकेँ पुरुखसँ भेँट नहि भेल अछि। एखन जे चाही से कऽ सकैत छी। मानि लिअ हम पर पुरुष छी। अहाँ अपनाकेँ बचा सकैत छी? परन्तु ओहो तेहने अखड़ियल, तुरन्त डटि गेल। बाजल, अहाँ बुते हमर किछु नहि भऽ सकैत अछि। कऽ कऽ देख लिअ। स्त्रीक मुँहसँ एहन शब्द सुनिते हमर समस्त पौरुख जागि उठल। हम कहलियै, बेस तऽ तैयार भऽ जाउ। हम देखै छी जे अहाँ कोना ठठै छी। ओहो अड़ि गेली। बाजल, बेस तऽ सेहो परीक्षा भइए जाय। ई कहि ओ तनि कऽ ठाढ़ भऽ गेली। हम अन्तिम चेतावनी दैत कहलियै, देखू, हम कोनो दशा बाँकी नहि राखब। ओ आँचर कसैत बजली, तखन हमहूँ किछु उठा नहि राखब, से कहि दै छी। पाछाँ कऽ हमरा दोख नहि देब। हौ जी, एहन सनगरि स्त्रीसँ हमरा भेंट नहि छल। हम की जनै छलहुँ जे ओ सरिपो अखाड़ा रोपि देत। परन्तु आब जखन एना भऽ कऽ बदाबदी भऽ गेल तखन हम पाछाँ हटी से कोना? हम लपकि कऽ आगाँ बढ़लहुँ, परन्तु ओ लट चट लालटेने मिझा देलक। आब अन्हारमे भेटब मुश्किल। हम देखल जे ई खेलायल अछि। पहिले बारमे छका देलक। एहि चतुरासँ पार पायब कठिन। परंच आब हारि कऽ बैसि रही सेहो तऽ उचित नहि। जखन रण ठानि लेलहुँ तऽ अपन पुरुषार्थक झंडा गाड़ब जरूरी अछि। हम चारू कात टो टो कऽ ओकरा ताकऽ लगलहुँ। परन्तु जाबत एक कोनमे जाय ताबत दोसरा कोनसँ खिलखिलाहटि। बड़ी काल धरि इएह चोरिया नुकिया चलैत रहल। ओ हमरा खेला खेला कऽ बेदम्म कऽ देलक। अन्तमे बड़ी काल धरि सुइया कतार होइत होइत ओ आखिर धरेली। हम गसिया कऽ बाँहि धऽ लेल। परन्तु ओ बिजली जकाँ अपन बाँहि छोड़ा कऽ चट्ट दऽ हमर दुनू गट्टा पकड़ि लेलक। हौ यार, की कहियौ, स्त्रीक हाथ ओहन सक्कत भऽ सकै छै से अनुभव हमरा नहि छल। तेहन जोरसँ बकबका कऽ धेलक जे हमर दुनू हाथ सकपंज भऽ गेल। आब लाख कोशिश करै छी, हाथ छुटबे नहि करए और ओ टससँ मस होमय वाली नहि। हम बहुत जोर लगाओल, परन्तु हमर पातर गट्टा ओकर सबल मुट्ठीमे तेना कऽ कसा गेल जेना केओ लोहाक हथकड़ी पहिरा देने हो। हम घोर प्रयत्न करय लगलहुँ, परन्तु हाथ किन्नहु बहार नहि भेल। हम एक बेर जोर लगाबी तऽ ओ सवा बेर जोर लगा कऽ दाबि दिअ। आब की होय? अपना मूर्खता पर पछतावा होमय लागल। कहाँसँ एहि नेपालिन बोकोसँ भिड़लहुँ? ओकर भरल पुरल कठमस्त देह, मोट मोट मांसल बाँहिए देख कऽ हमरा बुझक चाहै छल जे ई कोमल मुग्धा नहि, जुआयल तरुणी थिक। अवश्ये बेसी बलगर हैत। परन्तु पहिने तऽ ई विचारल नहि। आँखि मुनि कऽ ताल ठोकि देल। आब जखन ओ अपन जवानीक जोश देखाबऽ लागि गेल तखन एम्हर छठिहारक दूध बहराय लागल। जखन लोककेँ बेसी भीड़ पड़ै छै तऽ इष्ट देवता स्मरण होइत छथिन। हमहूँ महावीर स्वामीकेँ गोहारि करऽ लगलियनि, हे बजरंगबली, आब सभटा प्रतिष्ठा अहींक हाथमे अछि। कोहुना भरना मर्यादा राखि लिअ। यदि आइ राति एकरासँ हारि गेलहुँ तऽ भरि जन्म हारले रहब। हे संकट मोचन, कोहुना एहि संकट से उबारि लिअ। यदि एहि पहाड़ी कन्या के वज्र मुष्ठि से छोड़ा देलहुँ तऽ काल्हि अहाँके रोट लड्डू चढ़ायब। परन्तु कोनो देवता पितर काज नहि अयलाह। ओ पूर्ववत हमर दुहू पोखचा पहुँचा पकड़ने ठाढ़ रहल। अन्हार मे मुँह तऽ नहिये सुझाय, परन्तु बुझि पड़य जेना ओ हमर विवशता पर बुहसि रहल हो। आब कहाँ पुरुषार्थ गेल? बड़ आयल छलहुँ हमरा पर जोर देखाबऽ। आब ओ फुफकार की भेल? मर्द छी तऽ हमरा मुट्ठीसँ अपन हाथ छोड़ा लिअ। हौ यार, हम तऽ लाजे मरऽ लगलहुँ। ई तऽ वएह पैर भेल जे कमरिया सौदके नहि छोड़ए। हमरा विश्वास भऽ गेल जे आइ भरि राति हमर दुनू हाथ एहिना बनकी पड़ल रहत और जखन पह फटला पर विधकरी दाइ एहि वीरांगना के बहरेबाक हेतु बाहर से जिंजिर खटखटा कऽ संकेत देमय लगथिन तखने जा कऽ हमर पौकी छूटत। परन्तु एतबा काल मे तऽ सभटा दशा भऽ जायत। हम हाथ छोड़ेबाक अंतिम चेष्ट कयल, परन्तु ओ ततेक जोर सँ कसि देलक जे हम किकिया उठलहुँ। ई सुनि ओ बक्क दऽ हमर हाथ छोड़ि देलक और भर्त्सनाक स्वर मे बाजल, छिः! हौ जी, हम तऽ कटि कऽ रहि गेलहुँ। जँ पृथ्वी फाटि जाइत तऽ सोझे समा जैतहुँ। आब कोन मुँह सँ एकरा पर शान जमेबैक? परन्तु कर्म लेख प्रबल होइ छैक। जँ एतबो पर संधि कऽ लेतहुँ तऽ कुशल छल, परंच एम्हर तऽ और दुर्दशा लिखल छल, तेँ तेहने बुद्धि भऽ गेल। हम हेहर जकाँ पुनः लड़बाक हेतु ताल ठोकि देल। ओ बाँहि रोपि देलक। हम लपकि कऽ आँचर दिस हाथ बढ़लियै कि ओ क्रुद्ध सिंहनी जकाँ तेहन चाट हमरा गालमे लगौलक जे कान झनझना उठल। आँखिक आगाँ अन्हार व्याप्त भऽ गेल। बाप रे बाप, ओ चोट एखन धरि नहि बिसरैत अछि। परन्तु ओकर कोन दोख? ओ तऽ अपन सतीत्व रक्षा कऽ कऽ देखबैत छल, सेहो सिनेमा स्टाइलसँ। हम जहाँ पुनः हाथ बढ़ेलियै कि गद्य दऽ तेहन मुक्का पीठ पर लागल जे हम ठामहि बैसि गेलहुँ। मूर्खा स्त्री, एतेक जोरसँ मुक्का लगेबाक कोन प्रयोजन छलैक? हम कि सर्पो बलात्कार करक चाहैत छलियै? परन्तु ओ बूंदीक नकली लड़ाइ जकाँ खेलोमे हारि मानयवाली नहि। हरदि चून बजबाइए कऽ छोड़ैत। हम देखल जे जती काल लड़ाइ बाझल रहत तती काल हमही टुट्टीमे रहब। एक बेर तऽ मनमे आयल जे कहि दिऐक, हे वीरांगने, अहाँ परीक्षामे पास भऽ गेलहुँ। आब बेसी बानगी देबाक प्रयोजन नहि। अहाँ पर जे चढ़ाइ करत तकरा अहाँ पानि पिया कऽ छोड़बैक। एहिमे हमरा रंच मात्र संदेह नहि रहल। परन्तु मुँहसँ एतेक बजबाक साहस नहि भेल। पुरुष भऽ कऽ स्त्रीसँ पराजय कोना स्वीकार करितहुँ, सेहो अपना स्त्रीसँ। हम पुनः ठाढ़ भऽ हुनका दिस लपकलहुँ आ चोटी पकड़ि कऽ खींच लेलियनि। हौ जी, चोटी पकड़ब छल कि ओ चोटायल सर्पनी जकाँ हमरा पर छुटल आ तेहन जोरसँ ठेल देलक जे हम कए ढुनमुनिया खाइत पाछाँ भरे खसि पड़लहुँ। माथ खट्ट दऽ पलंगक पौआ पर बजरल। तदन्तर सम्पूर्ण ब्रह्माण्ड अन्धकारमे की भेलै से किछु नहि बुझलियै। श्रीमती जी रंग कुरंग देख लगले किल्ली खोलि कऽ घसकि गेलीह। हमरा मुँहसँ चित्कारक शब्द सुनि सारि, सरहोइज, साउस, बिधकरी सभ जागि गेली। ऐं, ओझाके की भेलनि? लालटेन तऽ लेसह। थोड़बे मे स्त्रीगणक झुंड आबि कऽ घेरि लेलक। आँखि खुजला उतर देखै छी जे हम पलंगक नीचा चिलमची पर पड़ल छी। डाँड़मे ओकर कनखा गड़ल अछि आ चिलमची उनटलासँ धोती भीज गेल अछि। नाक कपार ओ चैन लहलुहान भेल अछि। पलंग पर शोणितक धारा बहि रहल अछि। हमर ई अवस्था देख घेओना उठि गेल। बिधकरी बजली, बुझि पड़ै अछि बच्ची लगले बाहर चलि अयलैक आ किल्ली ओहिना खुजले छोड़ि देलकैक। एहन संकोच कोन काजक? सरहोजि नहुँ-नहुँ बजली, हम तऽ बड़ी कालसँ घरमे धप्पड़-धप्पड़ सुनै छलियै जेना पछड़ा-पछड़ी होइत होय, परन्तु जानि-बूझि कऽ अनठा देलियै जे हिनके दुनू गोटामे अपन किछु होइत हेतनि। साउस चिटिया उठली, दाय गे दाय, हमरा जमाइके खून कऽ देलक। देखू तऽ शोणितमे नहायल छथि। हे भगवान, जे मुद्दे ई दशा केलकनि अछि तकर संहार होउक। मोनमे तऽ कहल जे ई दशा केनिहार अहीँक सुपुत्री थिकी, आओर के रहत? परञ्च अपन हारल बौहक मारल आइ धरि केओ बाजल अछि जे हम बजितहुँ? कुहरैत-कुहरैत कहलियनि, हम निन्दसँ सूतल छलहुँ, कखन के आयल से पता नहि, भरिसक सुतलेमे लाठी लगौलक। तकरा बाद की भेलैक से नहि बूझि पड़ल। लालटेन लऽ कऽ संदूक देखल गेल तऽ सभ वस्तु अनामैत। हमर ससुर आबि कऽ बजलाह, खैर, चोरकेँ किछु हाथ नहि लगलैक, सएह गनीमत बूझक चाही। एना केबाड़ खोलि कऽ नहि सुतक चाही। ई तऽ लगले जाग भऽ गेलैक तेँ ओ भागि गेल, नहि तऽ संदूकक ताला तोड़ि कऽ सभटा द्रव्यजात लऽ जाइत। आइ बड़का रक्ष रहल जे केवल हिनके मारि-पीटि कऽ चोर पड़ा गेल। साउस बजली, धन्य भगवान जे बेटीक सिन्दूर कायम रहल। काल्हि भगवतीकेँ सवा हाथक आँचर चढ़ा देबनि। हमरा माथमे पट्टी बान्हल गेल। कतेक ठाम हरदि चून लगाओल गेल। दिन भरि उपचार होइत रहल। दोसर राति शयनागार एकान्त भेला पर देखै छी जे मोकना पट्ठा जकाँ थाहि-थाहि कऽ डेग दैत हस्त मस्त हस्तिनी जकाँ मदसँ भरल श्रीमतीजी शनैः-शनैः पदार्पण कऽ रहल छथि। ओ बदमाशीसँ मुस्कुराइत हमरा मलहम पट्टी दिस तकैत पुछलीह, की, आइ फेर परीक्षा हेतै? हौ यार, हमरा तऽ भेल जे पृथ्वी फाटि जाय और हम ओहिमे समा जाइ। परन्तु ओ हमरा दिस करुण दृष्टिसँ ताकि जेना अभय दऽ रहल होथि तेना बजली, अहाँ लजाइ छी किएक? हम असली बात ककरो नहि कहबै। परन्तु हे यौ, पुरुषकेँ एतेक अबल नहि होमक चाही। अहाँक माय नेनामे दूध नहि पिऔलनि? बाप दण्ड बैसक नहि करौलनि? जँ सर्रो खेलाइत रहितहुँ तऽ एहन दुर्दशा नहि होइत। खैर, आब ओ कसरत करू। एहि बेर गाम जा कऽ देह बनाउ, बल बढ़ाउ, तखन सासुर आयब। हौ जी, हुनकर एक-एकटा बात हमरा छातीमे बरछी जकाँ चुभि गेल। हम तऽ संकल्प केने छलहुँ जे ई बात आजीवन ककरो नहि कहबैक। परन्तु तोरा लोकनि नहि मानै गेलाह तखन प्रतिज्ञा भंग करऽ पड़ल। इएह देखियो लए, ई जे कपारमे चेन्ह देखैत अछि से ओकरे निशानी थिक। आओर लोक सासुरसँ रंग-बिरंगक विदाइ नेने अबैत अछि, हम इएह चेन्ह नेने आयल छी। ई कहि सहदेव पुनः निश्वास छोड़लनि और गंभीर भऽ गेलाह। संगी साथी मे थोड़े कालक हेतु निस्तब्धता व्याप्त भऽ गेल। तदुपरांत शोभाकांत बजलाह, हौ यार, तों तऽ तेहन सुनौलह जे सबके मात केलह, परन्तु छह धरि नसीबगर। हमरा जे एहन वीर पत्नी भेटैत तऽ दुनू साँझ पूजा करितिऐक। रतिकान्त कहलथिन, तोरा सद भेटल होइथुन जे बदमाशक सिहन्ता होइ छह। जकर स्त्री दुब्बर रहौ तकरा मोट देख कऽ सिहन्ता होइ छैक आ मोट स्त्रीवला के पातर देख कऽ। तहिना गंभीर स्त्रीवला के चंचला पसिन पड़ै छै आ चंचल स्त्रीवला के गंभीर। इएह पुरुषक स्वभाव थिकैक। कामेश्वर पुछलथिन, की हौ सहदेव, आब कहिया सासुर जेबह? सहदेव बजलाह, आब ओना नहि, आइसँ व्यायाम करब आरम्भ कऽ देल अछि। जखन खूब स्वास्थ्य बनि जायत आ ओहि हथिनीक गर्भ चूर करबाक शक्ति आबि जायत तखन उत्तर मुँहक यात्रा करब, नहि तऽ तावत सहदेवक पित्ती हाथमे लोटा लेने पोखरि दिस अबैत दृष्टिगोचर भेलथिन। ई देखते सभा विसर्जित भऽ गेल। धन्यवाद। ई छल अहाँ सभक लेल कहानी सासुरक चिन्ह। अहाँ सब बतायब केहन लागल ई कहानी, आ एहि वीडियो के लाइक कऽ देबै, चैनल के सब्सक्राइब कऽ देबै। धन्यवाद।